शंभु धनु विशाल तम उठाय धरथि कात में, छल कतेक शक्ति नैन्हटा सियाक हाथ में। खिरल जनक मनक बात विश्व केर बसात में, खिरल जनक मनक बात विश्व केर बसात में। बर सुगढ़ स्वयं वरक सिया समानुपात में। अवध संग तिरहुतक मिलान थिकी मैथिली, नारी अस्मिताक उपाख्यान थिकी मैथिली, नारी अस्मिताक उपाख्यान थिकी मैथिली। अवध संग तिरहुतक मिलान थिकी मैथिली। एहि मिलान करबाक लेल अयोध्या धामसँ पुनौरा धामक पैदल यात्रा केलनि एहिठामक संस्थाक अध्यक्ष आओर पदाधिकारीगण। तऽ ओहिठाम जे अयोध्यासँ पुनौरा पहुँचै छथिन तऽ एकटा मोनमे हमरा भाव उपजल, जकरा हम कागज पर उतारलहुँ। किछु पाँति ओकर अपने लोकनिक सोझा रखै छी। बुझाय जे अहीं सभक बात कहि रहल छी तऽ हमरा सूचित करब। सुनसान सिया केर गाम, राम जीक महल बनल निमुआन, पुनौरा धाम अयोध्या चहल पहल, सुनसान सिया केर गाम, राम जीक महल बनल। हियसँ लगाय सिय के जहिठाँ वसुधा निज सुधा पियौने छली, ऋषि जनक सरिस जनकक कर में सामोद समर्पित कयने छली, से धरती पड़ली उदाम, अयोध्या चहल पहल, सुनसान सिया केर गाम, राम जीक महल बनल। और अंत में दृढ़ संकल्पक नव आयुध सँ ढहि गेल विवादित भीत सकल, आलोकित सगर अवध नगरी, हरि भक्तक चिर अभिलाष पुरल। मिथि नगरी ठामक ठाम, अयोध्या चहल पहल, सुनसान सिया केर गाम, राम जीक महल बनल। जहिना अयोध्या धाममे भव्य मन्दिरक निर्माण भेल।